जानकी एप्लीकेशनमे अहाँ सबके स्वागत अछि। ई एप्लीकेशन सखी बहिनपा मैथिलानी समूहक द्वारा अपन धरोहरके संरक्षण करबा लेल एकटा निस्सन डेग अछि। एहि एप्लीकेशनके अहाँ गूगल आ फेसबुक दूटा माध्यमसँ खोलि सकैत छी। मिथिलाक गीतनाद, पाबनि तिहार आ आओर विभिन्न तरहक मैथिलक सांस्कृतिक गतिविधिक जानकारी अहाँ सबके एहि माध्यमसँ भेटैत रहत। एप्लीकेशनके खोलिते दहिना दिस सखी बहिनपा लिखल अछि, ओकरा टच केलासँ अहाँ सखी बहिनपाके वेबसाइट भ्रमण कऽ सकैत छी आओर सबटा जानकारी ओहि माध्यमसँ लऽ सकैत छी। फेर ओतऽसँ वापस भगवती गीत, खिस्सा पिहानी सब सुनै लेल आबि सकैत छी। एहिमे यूट्यूब जकाँ सबटा सुविधा अहाँके उपलब्ध अछि। बामा भाग जतऽ नमस्कार लिखल अछि ओतऽ टच केला पर लॉग आउटक ऑप्शन आयत। एखन तऽ हमसब भगवती गीतसँ शुरुआत केलहुँ अछि, आगू एकर विस्तार अनवरत होइत रहतै। अहाँ सबसँ अनुरोध अछि जे एहि एप्लीकेशनके शेयर करू आ अपन समृद्ध मैथिल संस्कृति आ गीतनादके संवर्धनमे सहभागी बनू। जय मिथिला, जय मैथिली, जय माँ जानकी।